लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। नमस्कार, हमर हमर नाम अछि कुंदन झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात कुंदन के साथ के 86वां एपिसोड। देखियौ, 1 से लऽ के 86 तक पहुंच गेलियै और हम आइ कते भाग्यशाली छी कि हमरा संगे नीतू मैम और संग में जैक्सन हॉल्ट के जे मेन विलेन छथिन, जे पूरा जे सब मूवी देखने हेबै ने, हिनकर शकल देख के जरूर डरैत हेबै अहाँ सब, कियाकि हिनका से पहिले जहन बात करने छलियै और आप जे बात कर रहल छी दुनू बहुत डिफरेंस छै। और नीतू मैम के बारे में तो पता है कि बॉलीवुड के एकटा बहुत पैघ स्थापित कलाकार जे अखन हॉलीवुड तक गेलखिन हँ, और लेकिन हमर सबके पूरा मेन छै बात करना जैक्सन हॉल्ट के बारे में। तऽ हम निश्चल अभिषेक जी के शो लाइव में ऐड कर रहल छी। नीतू मैम जी प्रणाम। स्वागत है नीतू मैम, आपका स्वागत है। और मैम पहली बात तो ये नानी कहानी पेज पे आज हमारे लिए बहुत ही बड़ा मोमेंट है कि मैं आपको देख पा रहा हूँ, सुन पा रहा हूँ, इवन आपके साथ बैठा हुआ हूँ। तो मैम ये जैक्सन हॉल जो भी मूवी आई है, ठीक है, इसके बारे में आप क्या कहना चाहती हैं? जैक्सन हॉल बिहार के एक्टर्स द्वारा, बिहार के मेकर्स द्वारा बिहार में ही शूट की हुई बड़ी प्यारी अमेजिंग लैंग्वेज जो हमारी है मैथिली, उस भाषा में बनाई गई है। और हम लोग 12 साल से इसमें काम कर रहे हैं। नितिन चंद्रा ने लिखा है, डायरेक्ट किया, मेरे साथ प्रोड्यूस भी किया है। सबसे अच्छी बात यह है कि इंग्लिश सबटाइटल से इस फिल्म को बनाया, मतलब रिलीज किया गया है, तो पूरी दुनिया इसको देख सकती है। और इसमें 3 अद्भुत एक्टर्स हैं जिन्होंने पूरी फिल्म की काया पलट दी है। और मैं बहुत शुक्रगुजार हूँ उन तीनों के भी जो हमारे इतने, मतलब हमारे इस प्लेटफॉर्म पे आए, जिन्होंने अपने रोल पहले चूज किया, ना कि देखा कि क्या इनकी चारों तरफ फैसिलिटीज होंगी। और इसलिए जैक्सन हॉल जिद में बना है। और जो जीनियस है वो अभी उन्होंने ज्वाइन किया है, क्योंकि अगर एक शब्द में नितिन चंद्रा को व्याख्या की जाए तो मेरे मुंह से सिर्फ जीनियस ही निकलता है। तो here is the director. जी, जतेक आदमी जुड़लहुँ पहले वीडियो को शेयर कऽ दियौ, कमेंट कऽ के बताबू अहाँ सब फिल्म देखलहुँ कि नहि देखलहुँ। ठीक छै, सब गोटा शेयर करू। नितिन सर, स्वागत अछि अहाँके नानी के कहानी पेज पर मिथिला के बात कुंदन के साथ में। सर, अहाँ अखन एकटा मूवी लऽ गेल, back to back Maithili film अहाँ आनि रहल छी और जहां तक लागि रहल छै एकटा मिथिला इंडस्ट्री के जे छै हमसब झलक देख पाबि रहल छी अहाँके थ्रू। तऽ सर अहाँके 2 वर्ड में हम जानऽ चाहब, 2 शब्द में, ठीक छै, कि 2 सेंटेंस में कहि सकै छी कि जैक्सन हॉल्ट की छियै? सर अहाँके वॉइस नहि आबि रहल यऽ। और हमरा संगे फिल्म के लीड एक्टर्स में जे 3 आदमी छथिन, तऽ दुर्गेश जी नहि जुड़लखिन हँ, और हमरा संगे निश्चल अभिषेक जी और राम बहादुर रेणु भैया जुड़ल छथिन। दुनू गोटा के स्वागत अछि। तऽ निश्चल राम बहादुर भैया से तऽ अहाँ सब मिलल छियै और निश्चल जी पहिलु बेर जुड़ल। तऽ निश्चल जी स्वागत अछि नानी कहानी पेज पर। प्रणाम कुंदन जी, सब गोटे जे देख रहल छथिन सुन रहल छथिन सब गोटे के प्रणाम। अहाँ सब एतेक प्रेम दे रहल छी जैक्सन हॉल्ट के, एतेक लोग देख रहल छथिन, एतेक नीक रिव्यू आबि रहल छै, सब गोटा के बड बड बहुत बहुत धन्यवाद। अहाँ दू लाइन में बतेबो जैक्सन हॉल्ट की छियै? जैक्सन हॉल्ट एकटा थ्रिलर छै जे अहाँके शुरू से अंत तक बांध के रखत और भरपूर मनोरंजन देत। अहाँ 2 घंटा के बाद जब उठब तऽ ई नहि लागत कि हम 2 घंटा कहाँ बैसल रहली है, केना बैसल रहली है। तऽ ई जे एक एंटिसिपेशन छै ओ अहाँके एंग्जाइटी छै ओ लगातार बनल रहत। तऽ हम बुझै छी कि कोई भी थ्रिलर फिल्म के सक्सेस उहे उहे भऽ जाइ छै कि अहाँके ओ बांध के रखल रहै छै। तऽ जैक्सन हॉल्ट एक फेविकॉल के डिब्बा लेखा छै, अहाँके जोड़ लेत एकदम। जी जी, हम फील कऽ सकै छियै। और हमरा संगे राम बहादुर भैया छथिन, हिनका से ई नहि पूछबै जैक्सन हॉल्ट की छै, कियाकि 1 घंटा के एपिसोड हमसब किछु दिन पहिले करने छलियै। भैया जेना भोज मे नहि भऽ जाइ छै, भोज भेलाके बाद जस जस जे मतलब आदमी भोज करै छथिन और पूरा अगला दिन जस आ तू की भोज करल, तू की भोज करल, ओहिना जैक्सन हॉल्ट के जस जस चारू तरफ छै। अहाँ केहन फील कऽ रहल छी? फिल्म निकलले और बहुत आदमी मौत पब्लिसिटी से आगू बढ़ि रहल छै, बहुत आदमी अपन व्यूज दऽ रहल छथिन, रिव्यू कऽ रहल छथिन, अहाँ केना फील कऽ रहल छी जैक्सन हॉल्ट के, जे एखन स्टार्टिंग फेज में सक्सेसे कहि सकै छियै, केहन फील कऽ रहल छियै? सबसे पहिने तऽ अहाँ सबके प्रणाम आ जे दर्शक अछि हुनको प्रणाम अभिनंदन। जैक्सन हॉल्ट के आब एहि समय में एते ज्यादा बुझू जे हवा बनलै शुरू में 6 तारीख के 6 अप्रैल के, आ बिहार जकाँ भए गेलै। आब बिहार निगेटिव पॉजिटिव दुनू पक्ष होइत अछि, निकहा बिहार छी तें आब बिहार जकाँ भऽ गेल यऽ। चारो तरफ से मैसेज, शुभकामना, शुक्रिया, तारीफ, विवेचना सब भऽ रहल छै। आ ई सब सुनि के एज एन एक्टर हमरा बड नीक लागि रहल अछि कि अपना मातृभाषा मैथिली खातिर काज केलहुँ आ सबके पसन्द आबि रहल छै। जैक्सन हॉल्ट एकटा अन्हार छियै, एकटा अन्हार घर जाहिमे जे जायत ओकरा सिर्फ इएह देखाबतै, कतहु से एकरत्ती सूरज के रोशनी एकरत्ती आबि जाय और किछु नहि, अन्हार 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 आ पूरा संसार है अंधेरा के तरफ जा रहल छै। बिंबात्मक रूप से देखब, मेटाफर यूज करब, तबो ई जैक्सन हॉल अन्हार छियै। सबके मन के अन्हार, दुनिया के अन्हार, एक तरह से जे समाज में आबे वाला विपत्ति छै ओहि के तरफ निशाना बनाबै छै आ ओहि के तरफ दृष्टि दै लए कहि रहल जी। और हमरा संगे फिल्म के जे क्रिएटर छथिन नितिन नितिन चंद्रा जी सर जुड़ि गेलखिन हँ। सर, अहाँ से जानब चाहब कि जैक्सन हॉल्ट अहाँ मतलब बनेलिए, पूरा अहाँके थिंकिंग छलै, बाद में बहुत आदमी शिवम जुड़लखिन फिल्म में, ओहो राइटिंग करने छथिन, पेज के गेस्ट रहि चुकल छथिन। तऽ सर, अहाँके नजर में यदि जाना चाही जैक्सन हॉल्ट की छियै, कियाकि हम फिल्म देखने छी और हम अपनो व्यू बतायब लास्ट में। जैक्सन हॉल्ट एकटा मैथिली भाषा में मिथिला के भाषा संस्कृति लोग के में एकटा एकरा कहे जाय छी slice of life cinema film, जे पूरा पूरी मिथिला के आदमी के साथ मिथिला में बनल छियै। और एकटा नव प्रयोग छै मैथिली सिनेमा के अंदर, किएक मैथिली में सबके बुझल छै जे बहुत अभी काम जे सिनेमा के लऽ के काज छै बेसी काज नहि भऽ रहल छियै। तऽ एकटा कोशिश छै कि बिहारक सिनेमा ठाढ़ हेबाक चाही, जे सब सब क्षेत्र में अहाँ देखब बंगाल, असम, उड़ीसा, मणिपुर से लऽ कऽ इम्हर पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, यहाँ तक गोवा जेना छोटा स्टेट में जहाँ कोंकणी भाषा लोग बाजै छै ओतऽ सेहो बड नीक नीक काज भऽ रहल छै। तऽ मैथिली चाहे भोजपुरी चाहे दोसर सब भाषा मगही आयल सब भाषा में कोनो एहन कमी नहि छै कि अहाँ काज और कोनो टाइप के सिनेमा नहि बन सकै छी, हर तरह के काज भऽ सकै छी। बस इएह छै कि कनि लोग धीरे धीरे आयत, सिनेमा के आदत सिनेमा के संस्कृति नहि छै बिहार में नीक सिनेमा के। तऽ बिहार के सिनेमा, बिहार में जे नीक सिनेमा के जानकारी रखे छै, चाहे मने राइटिंग, स्क्रीन प्ले, एक्टिंग सब लोग के मुंबई आके तऽ लोग काज करै छै 2000 किलोमीटर। अहाँके एकटा मतलब पेपर कट हम पढ़ने छलहुँ, हम लिखने छलियै अहाँ कि अहाँके स्टेटमेंट छलै कि भाषा उन्हीं का बचा है जहाँ सिनेमा हॉल बचा हुआ है, समथिंग लाइक that एना छलै। ठीक छै, हम हेडलाइन पढ़ने छलियै। नहि, उल्टा छै, सिनेमा ओते बचल छी जतऽ भाषा बचल छी। जी जी जी। लेकिन सर एकटा चीज छै कि जेना बेजोड़ ऐप पर आयल छी, अहाँके पर्सनली मतलब लॉन्च कयल ऐप छियै, जहन मिथिला मखान के मतलब नेशनल अवार्ड भेटलै के बादो कोनो भी ओटीटी प्लेटफॉर्म नहि छलै कि मिथिला मखान के मतलब लऽ सकै, या कि अहाँके पास ओहिठाम जैक्सन हॉल तऽ ऑलरेडी ऑलरेडी पोस्ट प्रोडक्शन के जे काज सब होइ छै तऽ ओ सब तऽ अहाँ करनैये हेबै, तहन कि मतलब किया अपन ऐप पर किया जाय पड़लै, किया नहि एकटा मतलब फिल्म जेना बहुत सारा ओटीटी प्लेटफॉर्म छै ओतऽ किया नहि पहुंच पेलै अपन जे दूटा back to back hit film हम कहि सकै छी। देखू, अहाँ जे ऐप सबके नाम अहाँके बुझल छै, नेटफ्लिक्स, प्राइम, जी, वूट, हॉटस्टार, सोनी लिव, इएह सब नाम सब लोग जाने छै। मुदा अहाँ एक चीज देखब कि वह सब ऐप के ऊपर बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश के अपन जे भाषा छै, इंडिजिनस लैंग्वेज, जे लोक के ओतऽ के लोक के जे मातृभाषा छै, वह सब इनफैक्ट भोजपुरी भी अहाँ कोनो ओटीटी पे नहि देखब। हेलो जी सर, जी सर। हमर आवाज आबि हाँ हाँ बीच में ब्रेक भऽ गेल छै सर। जी जी। नेटवर्क आबि इशू रहल हो रहा। हाँ, नेटवर्क इशू। ताले तऽ आवाज नीतू आबि मैम से सवाल लै रहल छी। जी सर जी। तऽ कंटिन्यू सर। अहाँ कोनो ओटीटी पे अहाँ देखब जे कोनो इएह सब भाषा मे जे सब काज भऽ रहल छै, भोजपुरी में भी बहुत बहुत फिल्म बन रहल छै, हर महीना 20टा फिल्म छै भोजपुरी में, आ नहि तऽ 10टा तऽ हेतै। मुदा कोनो इएह सब भाषा में काज नहि भऽ रहल छै। जहाँ तक मैथिली के गप छै, मैथिली भाषा एकटा भाषा छै मैथिली, ये जानकारी भी एतऽ बम्बई के अंदर जे बड़ा बड़ा स्टूडियो एग्जीक्यूटिव और जे सब एक्विजिशन हेड और ए टाइप के लोग सब छथिन, उ सबके आइडिया नहि छै कि मैथिली नाम के एकटा भाषा छियै, एहन बिल्कुल भाषा सेहो मैथिली exist Thakur के ज्यादा आदमी करै चिन्है छै छै मैथिली जेकर भाषा नाम के तुलना मैथिली मे। ठीक छै ना? जी जी। की कहलहुँ की मैथिली कहलहुँ ठाकुर के कुंदन ज्यादा भाई? आदमी चिन्है छै मैथिली भाषा के तुलना मे, मैथिली भाषा के इएह हाल छै। तऽ मैथिली ठाकुर तऽ अगर मैथिली ठाकुर के नाम तऽ मैथिली छै, एहन मैथिली नाम बड़ा कॉमन नाम छै मैथिली एतऽ महाराष्ट्र में लड़की लोग के मैथिली। जी जी मुदा जी। मैथिली गीत भी आनो आन भाषा में छै, हर भाषा में गा रहल छथिन। तऽ खैर मैथिली भाषा के आइडेंटिटी नहि बनल छै ओ। जी। मैथिली भाषा के आइडेंटिटी नहि छै सिनेमा के संदर्भ में, किएक देख अहाँ देखब एकटा टीवी चैनल सेहो नहि छै, एकोटा बिल्कुल टीवी नहि चैनल छै। नहि छै मैथिली में। जी। राइट? आवाज आबि रहल छै हमर? हाँ जी सर, आबि रहल है आवाज। एकोटा टीवी चैनल नहि छै, रेडियो नहि छै, अखबार नहि छै, किछु कोनो टाइप के मास मीडिया में मैथिली नहि छै, तऽ कोना आइडेंटिटी बनत, अवेयरनेस कोना बनत भाषा के? अब हम कहब खोरठा भाषा, खोरठा, सादरी, कुड़ुक, इएह सब भाषा जब छै, हो मुंडारी, बहुत कम लोग जाने छै कि एहि टाइप के भाषा छै, कियाकि ओ सब भाषा में पढ़ाई लिखाई, शिक्षा, टीवी, रेडियो बड कम छै। और मैथिली जेना एक तऽ 8वीं अनुसूची में भाषा छै, तकरो बाद मैथिली में कोनो स्कूल में नहि छै, कोनो शासन प्रशासन में नहि छै, कोनो नौकरी पेशा सरकारी प्राइवेट कंपटीशन मैथिली एग्जिस्ट नहि करै छै ओ तरीका से। अब वो धीरे धीरे गाम में सिमट रहल छै। हम सब हम बराबर दरभंगा जाइ छी, मधुबनी हम देखने छी। अभी हम दरभंगा में रहलहुँ एक दिन लेल, आ बाकी तऽ बहुत बार हम दरभंगा गेल छी। दरभंगा जी में जी अहाँ कोनो ऑफिस, कोनो कोनो छोटा मोटा शॉपिंग कॉम्प्लेक्स, कोनो रेस्टोरेंट अहाँ जायब तो अहाँके मैथिली बाजत बड कम लोग भेटत। बस के कंडक्टर जे छै सर, ओ एकटा हिंदी में देखब बात करै छै। जा रहल छी कोचिंग लेल, दुनू के भाषा अगर अहाँ सुनब, हाँ की कहलहुँ बस के कंडक्टर तऽ कुंदन के इवन आवाज मैथिली में बात नहि करै छै। बस के अहाँ अगर अहाँके लहरियासराय चौक में, टावर चौक में अहाँ कोनो दुकानदार से पूछब कि अच्छा ई बताउ ओते जाय के छै रास्ता की, तो अहाँके हिंदी में जवाब देत। तो धीरे जी धीरे जी जी, मैथिली रियलिटी छै। भाषा, मैथिली भाषा के जे छै अहाँ अब अहाँके कोनो अपना के वीडियो के अहाँके लिखबाक छै कि हमर गाम में नाली के रिपेयरिंग करा दिया, तो अहाँ हिंदी में लिखे के छै, मैथिली में नहीं। पुलिस कंप्लेन करबाक छै कि हमर घर में चोरी भऽ गेल छै, अहाँके हिंदी में लिखबाक छै, मैथिली नहीं। तो मैथिली के एकटा निष्क्रिय भाषा सरकार बना रहल छियै, चाहे बिहार सरकार होवे, और सरकार से बेसी बुद्धिजीवी जी। सरकार, सरकार के सरकार तब आदमी सब, मिथिला के सरकार, मिथिला के विधायक, मिथिला के सांसद, मैथिल सब लोग छथिन। अब हम देख रहल छी कि जतेक मिथिला के सांसद विधायक लोग सब छै, अपना फेसबुक पे, अपना ट्विटर पे सब हिंदी में लिखे छै। अब फेसबुक ट्विटर अहाँ कहीं ना कहीं तो अहाँ लिख सकै छी ना अपन भाषा में। तो बिल्कुल पूरा बिल्कुल तरीका बिल्कुल। से मैथिली भाषा के एकदम, और यह हाल दोसर सब भाषा के भी छै, एहन नहि छै कि मैथिली में भऽ रहल छै। अहाँ बिहार जी के कोनो टा भाषा में अहाँ यह हाल देखब। सेम विद भोजपुरी, और तकर बाद अवध, मगही, उत्तर प्रदेश में जायब तो से हाल ब्रज और अवधि के सेहो छै। तो सब जगह धीरे धीरे, और खास तौर पे हमर सबक भाषा में पूरा उत्तर प्रदेश, बिहार और में अहाँ मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ में अहाँ देखब सिर्फ एकेटा भाषा छै जे 8वीं अनुसूची में छै, जे जैसे मैथिली। तकर मैथिली जी बादो सर। मैथिली के व्यवसायिक लोग, सिनेमा बनावे वाला, और बड़ा बड़ा इंडस्ट्रियलिस्ट, नेता, मिथिला वाला, मिथिला क्षेत्र से आवे वाला अभिनेता, सब लोग के धीरे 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 सब लोग हिंदी के अंदर एकटा मने ओ सब एकदम शक कहै छै ना, एकदम चुसा गेल छै हिंदी के अंदर। जी सर, जी तो सर, भाषा निष्क्रिय हेतै तो भाषा बिल्कुल मैथिली भाषा के अस्तित्व नहीं बचल छै और अहाँ सब एहन आदमी एलखिन। हमर नेक्स्ट सवाल नीतू मैम से छै। नीतू मैम, पहले हिंदी, ठीक है, आपने बताया जस्ट अभी बैक एंड पे थे कि 12th के बाद फिर वो गरम मसाला मूवी आपका ब्रेक हो गई प्रियदर्शन सर के साथ, फिर आपने भोजपुरी पे काम किया, तो मैम फिर मैथिली क्यों? मतलब आपका तो मदर लैंग्वेज, मदर टंग भोजपुरी था, ठीक है, और आप हिंदी, हम लोग पटना में तो बिहार में तो हिंदी थोपा ही गया है कि हम लोग को तो हर एक चीज हिंदी में ही करना है, मैथिली भोजपुरी ये सब तो दूर दूर की बात है। तो फिर मैम एक आइडिया कैसे आया कि मिथिला मखान या जैक्सन हॉल्ट बनाया जाए, जबकि यहाँ पे एक चीज देखे होंगे कि आपसी में सुनेंगे सब एक दूसरे का, लेकिन कट्टरवादिता मैथिल के अंदर भी बहुत ज्यादा है, और अदर जो भाषा बोलते हैं, भोजपुरी बोले या चाहे मगही, उनके अंदर भी है कि अपने भाषा से सीमित दूसरे भाषा को क्या सपोर्ट करेंगे। फिर आपके अंदर ये कैसा है कि आप दोनों भाई बहन मिलके कि कुछ मैथिली के लिए किया जाए, ये थिंकिंग कहाँ से आया मैम? देखिए कुंदन, मेरी मातृभाषा भोजपुरी जरूर है, लेकिन मेरी मातृभूमि बिहार है, और बिहार के अंदर जो भी आता है वो मेरा है और हम उसके हैं। कोई फर्क नहीं पड़ता है कि हम भोजपुरी में कर रहे हैं, मैथिली में कर रहे हैं, या मगही में कर रहे हैं, या हॉलीवुड में काम कर रहे हैं। आज के जमाने में जो चीज नितिन सर अभी कहे कि मैथिली को नहीं जानते हैं लोग, वो हमारी ही गलती है कहीं ना कहीं, बहुत बड़ी। क्योंकि जैसे कि बोला गया ना कि टीवी नहीं है, चैनल नहीं है, रेडियो नहीं है, न्यूज़पेपर नहीं है, जब दूसरी भाषाएं podcast, you know, digital platform से अलग अलग, today is the world of digital media, right? Social media, digital media, तो दूसरी भाषाएं जब social media, digital media, TikToks and you know Instagram and Twitters के में भी मराठी के मराठी का टिकटॉक बना रहे हैं, गुजराती गुजराती का टिकटॉक बना रहे हैं, और साउथ इंडियंस बना रहे हैं, पंजाबी, बंगाली, कोई अपनी मातृभाषा नहीं छोड़ता। छोटा से छोटा क्रिएटिव मौका मिलना चाहिए उनको अपनी भाषा में बनाने का, so that they can spread everywhere in the world. Now coming back to our Bihar and the languages, main we are talking about तीन भाषाएं, भोजपुरी, मैथिली, मगही। चलिए, भोजपुरी को फैलने का अलग रीजन है, जो हम नहीं चाहते कि मैथिली फैले उस तरह से, लेकिन जो मैथिली की लिटरेचर है, you know, history है, जो बुद्धिजीवी लोग हैं जो इतना मोहब्बत करते हैं मैथिली से, तो अपनी भाषाओं में अगर इन फिल्मों के द्वारा अगर नहीं बढ़ाएंगे भाषाओं को तो लोग नहीं जानेंगे, क्योंकि किसी के पास वक्त नहीं है। पहला तो वक्त नहीं है, क्योंकि अपने में ही लगा हुआ है आदमी, और अगर आप उनको मुंह पे जबरदस्ती दिखाएंगे ना तो ही वो देखेंगे। जैसे कभी कभी ना मैं मजाक करती हूँ कि कोई कोई सिंगर इतने खराब होते हैं, लेकिन उनको इतना दिखा दिया जाता है कि हमको धीरे धीरे वही अच्छे लगने लगते हैं। Even actors also, you know. तो I am not talking about anything. मैं सिर्फ यही कहना चाहती हूँ कि जो अपनी माँ और मातृभाषा को छोड़ दे, फिर उसके साथ उसकी नींव और उसकी पहचान खत्म हो जाती है। और खासकर हम लोग शुरू से ही, जैसे हम इंडिया रिप्रेजेंट किए थे जब हम 9th standard में थे, बिहार रिप्रेजेंट किए थे 7 बार टाइक्वांडो में, हम black belt 4th dan and taekwondo में, और हमको बिहार को रिप्रेजेंट करने का आदत है। जब हम टाइक्वांडो करते थे और बहुत मेहनत करते थे और पैर में छाला पड़ जाता था, तो मेरे जो मास्टर थे, हमको आज तक नहीं पता है कि उनका क्या भाषा है था, you know, जो मेरे एक्यूप्रेशर के डॉक्टर थे, जो इंडिया रिप्रेजेंट करने के लिए बिहार में जो मेरे फिजियोथेरेपिस्ट थे, वो जो इतने लोग थे, हमको आज तक भाषा नहीं पता है उनका, अभी तक नहीं, और ना ही हम जानना चाहते। दुनिया कहाँ से कहाँ निकल गई, अभी तक हम लोग ये कट्टरवादी और ये सब में लगे हैं। Let's talk about, you know, let's talk about the, हम लोग क्रिएटिव्स हैं, हम लोग आर्टिस्ट हैं, बेसिकली हम स्टोरी टेलर्स हैं। जो भाषा में स्टोरी ऑथेंटिक रहेगी, हम उसी भाषा में बना पाएंगे। Now Jackson hurt और किसी भाषा में नहीं बन सकती है, हॉलीवुड भी बनाना चाहे तो भी नहीं बन सकती, क्योंकि वहां विद्यापति जी नहीं मिलेंगे। जी, you know? ये पॉइंट भी एक मेरे माइंड में है। जी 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 जी, करेक्ट। तो आइडिया क्या है कि हम लोग कभी बिहार को छोड़े ही नहीं। जब हम स्पोर्ट्स रिप्रेजेंट करते थे तो हम 7 बार बिहार रिप्रेजेंट किए और ये सब चीज की। जब फिल्मों में आए तो चंपारण टॉकीज नितिन सर का ही सीड बोया हुआ था, और and I was like let's do this. You know, तो हम लोगों ने देसवा में बहुत फाइट मारा, फिर भी देसवा 37 इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल गई। 54 साल में पहली फिल्म थी जो इंडियन पैनोरमा इफी गोवा में गई। फाइट तो बहुत है, लेकिन फाइट तो हर जगह। अगर आपको चाहिए चेंज, जैसा मैंने बोला, if you want the change be the change. So हम लोग लगे रहे। नितिन को बहुत सारे फिल्मों, हिंदी फिल्मों का ऑफर आया और हम तो लगातार हिंदी फिल्म कर रहे थे। गरम मसाला, ट्रैफिक सिग्नल, ओए लक्की लक्की ओए, अमिताभ बच्चन जी के साथ रण, 13 बी माधवन के साथ नो प्रॉब्लम, परेश रावल के साथ 6 फिल्म किए। लेकिन कभी भी हम लोग ये नहीं छोड़े कि बिहार की फिल्मों को नहीं करना। तो फिल्मों द्वारा कैसे जॉब्स क्रिएट हो सकता है, हम लोग बड़ा विजन रखते हैं। लाइक कुछ दिन पहले प्रीमियर हुआ था पटना में, तो नितिन सर ने तेजस्वी सर से रिक्वेस्ट किया पब्लिकली कि आप कम से कम 4th standard से 10th standard में बिहार के स्कूलों में थर्ड लैंग्वेज को भोजपुरी, मैथिली, मगही करें और जिसको जो जिसकी जो मातृभाषा है वो पिकअप कर ले, क्योंकि अगर भाषाएं पढ़ाई जाएंगी तो उससे उससे जॉब्स भी क्रिएट किए जाएंगे। You know, आज जैसे कोई भी जॉब्स क्रिएट होंगे तो पेरेंट्स एनकरेज करेंगे कि चलो चलो तुम लोग ये भी पढ़ो क्योंकि इसमें जॉब्स आते हैं। जब जॉब्स आएंगे ही नहीं तो हम लोग को हिंदी इंग्लिश ही बोलना पड़ेगा। वही होता रहा है, वही हो रहा है, इसलिए भाषाएं कम होती जा रही हैं। And when dies one language dies the whole society. Society खत्म हो जाती है अगर उस भाषा चली जाए तो, राइट? खान पान, लिटरेचर, म्यूजिक, वही कोई जानेगा ही नहीं। एंड जनरेशंस टू कम सिर्फ हिंदी इंग्लिश बोलते रहेंगे, नहीं जानेंगे कि मैथिली भी एक भाषा थी, भोजपुरी भी एक भाषा थी, जो जिस तरह से बनाई गई है। तो दूसरी दूसरे लोग क्या कर रहे हैं, ये तो हम रिस्पॉन्सिबल नहीं है, हम क्या कर रहे हैं और अंत सांस लेते हुए सांस के अंत क्षण तक क्या करेंगे, उसी के जिम्मेदार हम हैं। इसीलिए हम लोग ये कर रहे हैं जो आप देख रहे हैं। जी मैम, धन्यवाद। और एक बहुत सही कुंदन, जवाब दिया एकटा आपने। एकटा गप जी। एकटा गप हम अहाँके कहब कि हिंदी और मातृभाषा में की अंतर होइए, ठीक छै ना? हिंदी से इंडिविजुअल आगे बढ़त, ठीक छै ना? हिंदी से कोनो इंडिविजुअल आगे बढ़ सकै छी कि कोनो बिहार से निकले वाला फिल्म मेकर, कोनो प्रकाश झा जेना, नीरज पांडे जेना, सब आगे बढ़त इंडिविजुअली। इंडिविजुअल। मुदा मातृभाषा से पूरा समाज आगे बढ़त। अहाँके जेना पेज पर और जेना बहुत शांत बेस रहत। और बहुत सारा एहन पेज सब छै, दरभंगा, मिथिला, सीतामढ़ी पेज, हम सब बहुत पेज पे जा रहल छी। अहाँ आगे भी भविष्य में और पीछे भी देख लिया कि कोनो हिंदी फिल्म बना के अहाँके पेज पे नहीं आयत। जी सर। कियाकि हिंदी अहाँके भाषा नहीं छै, बिहार के भाषा नहीं छै, ना मातृभाषा ना राष्ट्रभाषा। बहुत लोग के नहीं बुझल छै, अहाँके पेज के माध्यम से बता रहल छी कि भारत के संविधान कोनो भाषा के राष्ट्रभाषा के दर्जा नहीं देने छै। ई सब एकटा जी एकटा झूठ जे छै फैलावल गेल छै, एहिमे बिहारी फसल छै। और एहि लेल अहाँ देखब कि जब अब सत्यजीत रे अहाँ देखू, बहुत लोग कहै छै कि अरे सर हिंदी क्यों नहीं बनाए। अरे भाई सत्यजीत रे को आप देखिए, आप ऋत्विक घटक को देखिए, आप साउथ जाइए, सत्यजीत रे के सिनेमा पढ़ाए जा रहल छै पूरा दुनिया भर में। और आई सिनेमा के जो बंगाल में अहाँ देखब जो सिनेमा के जो पूरा हजारों करोड़ के इंडस्ट्री छै, वह सब पुराना टाइम में सत्यजीत रे, ऋत्विक घटक से ल के और अपर्णा सेन, ऋतुपर्णा सेन, माने दर्जनों दर्जन film director, writer, Bankim, Sharat Chandra, यह लोग सब रहथिन जे पुराना टाइम में सब काज केलखिन अपन मातृभाषा में। तऽ एहि लेल मातृभाषा नंबर 1, तकर बाद जी सर। कोनो भाषा। हमरा दूटा अहाँ से प्रश्न यऽ। पहिले हम निश्चल जी से एकटा प्रश्न लऽ लै छियै। जे नितिन चंद्र सर अहाँके फोटो डालने छलथि कि हमर जैक्सन हॉल्ट के हीरो भेट गेल सहरसा जिला से, सेम डे अहाँके ताकि हम फ्रेंड रिक्वेस्ट भेजने छलहुँ और अपना सब बहुत दिन से फेसबुक पर सहरसा नहीं, सीतामढ़ी। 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 सीतामढ़ी हमर गाम छै। सीतामढ़ी, ओ मिस भऽ गेल हमरा से। तऽ अहाँके जैक्सन हॉल्ट के की स्टोरी छै, केना अहाँ सर सबसे मिललियै, केना मतलब एज ए लीड रोल? कियाकि ई फिल्म एहन छै एहिमे तीनू जे कैरेक्टर छै ना ओ इक्वली मतलब बराबर छै, ठीक छै? मतलब अहाँके पॉजिटिव रोल छै तऽ सर सबके निगेटिव रोल छै, बस इएह छै। लेकिन मतलब इक्वली छै, ककर सब सब पर हावी छै। दुर्गेश जी छथिन, ओ देख रहे हो ना विनोद भले बहुत वायरल भेल हेतै, लेकिन हिनकर ई जे कैरेक्टर छै हमरा नजर में ओहिसँ फार बेटर हुनका और भारी बना रहल छै, ठीक छै? हम अपन पर्सनली कहि रहल छी। अहाँ मतलब एज ए हीरो अहाँके ई फिल्म केना भेटलै और केना ई मतलब जैक्सन हॉल्ट के गाड़ी पर केना सवार भऽ गेलियै? कुंदन जी, अहाँके हम वीडियो देखैत रहल छी। अहाँके जे भतीजी के साथ वीडियो छै बड नीक। बड़ा जी जी सुंदर वीडियो सब छै अहाँके भतीज, बड क्यूट बच्ची छै ओ। जी हम जी अहाँके जी वीडियो देखै छी, जहिया से अहाँ फ्रेंड रिक्वेस्ट हम सब कनेक्ट होइली फेसबुक जी पे, तऽ हम बड नीक काज कर रहल छौ अहाँ मैथिली भाषा में, लगातार इंटरव्यूज और तमाम चीज कर रहल छी, से बड नीक। अहाँ अब जैक्सन हॉल्ट के जर्नी शुरू भेल बहुत पहिने। नितिन सर कई बार कहानी बतेबो करै छथिन कि 2015-16 में हुनका हम एकटा मैसेज केले रहौं हुनका फेसबुक पर कि सर, सुना है कि अहाँ कोई फिल्म बना रहल छी मैथिली भाषा में। तऽ ओहि टाइम ओ बनबैत रहथिन मिथिला मखान। तऽ हिनकर मैसेज आयलक हमरा वापस कि निश्चल जी, आप कास्टिंग हो चुकी है, हम शूटिंग पर है, तो हम आगा जे फिल्म बनाए तऽ अहाँ के फिर हम कंसीडर करब, हम बात होइत ओहि पे। अब एतेक साल बीत गेली, हम इनका फिर वापस से जैक्सन हॉल्ट के तैयारी चलैत रही और लगातार हम मैसेज देखैत रहली। तऽ हम हिनका एक दिन एकटा मैसेज केलहुँ कि सर, अहाँ फिल्म बना रहल छी और हम उपलब्ध छी, हमरो भाषा मैथिलीए छै, सीतामढ़ी हमर गाम छै, हम अहाँके कोनो काम आ सकै छी तऽ बताउ। ओकरा बाद इमीडिएटली हिनकर मैसेज आ गेल और कि हम हमर कास्टिंग डायरेक्टर से अहाँ कनेक्ट करू। कास्टिंग डायरेक्टर के कॉल आ गेल हमरा और ओ 2 पन्ना के पूरा ऑडिशन हमरा स्क्रिप्ट पठा देलक व्हाट्सएप पर। हम कहली कि भाई, 2 पन्ना के स्क्रिप्ट से हम ऐसे ही डरा गेलो कि एतेक याद करके पता नहीं फिल्म करे के मौका भेटत कि ना भेटत, लेकिन 2 पन्ना के स्क्रिप्ट में बड़ मेहनत लगे छै और बड़ इमोशन लगे छै। कमाल के बात ई छै कि हम कहली कि एक काम करू, हमरा डायरेक्टर से भेंट करे के कोई साधन करू कि हम भेंट करू एक बार। तो नितिन जी से भेंट भेल शाम के, इनका घरे गेलो हम और जब घरे गेली तो सबसे पहले मखाना हमरा दिलन कि अहाँ नाश्ता शाम के आयल छी, कुछ खा लू। तो हम कहली कि मखाना मिलक। ओकरा बाद ई कहलन कि हम पान तऽ हमरा नहीं छै, लेकिन हम एकटा पान के टॉफी छै, खायब अहाँ? हम कहली कि तऽ बढ़िया माहौल जम रहल छै मिथिला के, काम इतना नीक होय। तऽ ओकरा बाद नितिन जी कहानी कहनाइ शुरू केलन, स्क्रिप्ट रीड करनाइ शुरू केलन। स्क्रिप्ट में बड़ मेहनत भेल छल, पीछे से भी 2 साल ई सब बहुत लागल छलखिन। तऽ स्क्रिप्ट के जे सबसे इम्पोर्टेंट चीज छै ओ छै स्क्रीन प्ले। स्क्रीन प्ले से अहाँके एकदम दृश्य आँखा के आँख के सामने अहाँके सोझा में उपस्थित भऽ जायत। ई जब नैरेट करैत रहल छलखिन तऽ ओहि टाइम पे हम कम्प्लीटली हम देख सकल छलहुँ कि स्टेशन कतऽ छै, की चीज छै, स्टेशन मास्टर कहाँ छथिन, है ना। ओ पूरा ओकर हम क्रीपीनेस, इरीनेस जे पूरा स्क्रिप्ट के छै, एंटिसिपेशन छै, जो क्यूरोसिटी छै, ओ सब हम बड इम्प्रेस भऽ गेलहुँ ओहि टाइम पे। हम कहली कि ई स्क्रिप्ट हमरा करे के छै, कोनो कोनो हालत में हमरा ई चीज करे के छै। तऽ हम निकले टाइम पे नितिन सर की कहलहुँ कि अब अहाँ एतेक पैशन के साथ हमरा सुनेली है, तऽ हम काल्हि जा करके पूरा एक दिन अहाँके हम दे दे रहल छी। हम अगला दिन पूरा इनका स्क्रिप्ट के लगातार ऑडिशन करके भेजलहुँ मल्टीपल टाइम्स, जब तक कि सेटिस्फाइड भऽ गेलखिन। फिर ओकरा बाद ई हम करेक्ट करैत रहली, करेक्ट करैत रहली। कहलखिन कि हम अपन टीम के पास भेजै छी, ओकरा बाद हम अहाँके बतायब आगा के की होयत। और तऽ हम तब थोड़ा नर्वस रही, थोड़ा एक्साइटेड रही कि की होयत, एतेक नीक स्क्रिप्ट छै और अपना भाषा में काम करे के मौका भेटत। सबसे बड़ उत्साह के बात ई छल कि मैथिली भाषा में ऐसन स्क्रिप्ट, हम ई बुझि गेली कि ई सामान्य काम न भऽ रहल छै। स्टीरियोटाइप के ब्रेक के, पुरातनपंथी रूढ़िवादी सारी चीज के ब्रेक करे के एक बड़ ब्रेव स्टेप लेल जा रहल छै। तऽ हम ई चीज के लेल एक्साइटेड छलहुँ। ओकरा बाद हमरा लगलक कि हम अपन माटी, हम अपन लोक के बीच सोझा में उपस्थित होय के मौका मिलत। अब हम ई नर्वस छलहुँ कि की होयत। रात में 1:30 बजे हिनकर मैसेज अबैया कि अहाँ ई फिल्म, हमर टीम डिसाइड केले छल कि अहाँ ई फिल्म कर रहल छी। अगला दिन हम मैसेज पढ़ली, हम कहली कि ठीक छै, ई तऽ बड नीक चीज छै। ओकरा बाद हम सबसे लास्ट में जैक्सन हॉल्ट की गाड़ी पे सबसे लास्ट सवारी हम छी। तो हाँ, करीब शूटिंग से 15 दिन पहले हम कंफर्म भेली कि हम ई फिल्म कर रहल छी। ओना पैसेंजर लास्टे में अबै छै ने, पहिले स्टेशन मास्टर, फिर सपोर्टर, पैसेंजर तऽ लास्टे में अबै छै। तो वएह छलै, बहुत शुरुआत भेल। जी, हम राम बहादुर भैया से एकटा सवाल पूछऽ चाहब। भैया, अहाँके तऽ पूरा स्टोरी 1.5 घंटा अपना से डिस्कस करने छलियै। पहिलुक बेर प्रमोशन हम स्टार्ट करने है भैया, जहन फिल्म के अथी भेल छलै तखने से हम लागल छियै। तऽ आ भैया अखन जे अहाँ देख रहल छी, कियाकि अहाँके शायद ई मैथिली पहिलुक प्रोजेक्ट छै, ठीक छै? अहाँ बहुत सारा मतलब प्रोजेक्ट करलहुँ अदर लैंग्वेज मे, सीआईडी सब एहन सीरियल मे काज करलहुँ। आब की मतलब अपन जे इलाका से कॉल आबि रहल छै, अपन भाय बंधु, आब केहन फील भऽ रहल छै? हमरा लगै से बेटर फील होइत जे अहाँ हिंदी काज करने हेबै। आब केहन रिस्पॉन्स भेट रहल छै अहाँके? हमरा बड नीक लागैया। आ इहो कि लोग बार बार पुछैत रहे केना देखी केना देखी, हौ डाउनलोड नहि होइ छै, हो एना नहि होइ छै, तऽ हमरा कहै पड़ै मोबाइल चेक करा ने, कहलहुँ नेट नहि हेतौ। हँ ठीके कहला, नेट नहि रहे, हम कहलियै ऑन करबी तब ने रे। तऽ एना एना कॉल, मतलब क्यूरियोसिटी, उत्सुकता। तऽ एहिसँ ई उत्सुकता बनलै मैथिली फिल्म देखै खातिर। ई अपने आप में एकटा आह्लाद के विषय छियै, प्रसन्नता के गप कि मैथिली फिल्म देखे के लिए मन में उत्सुकता छै। सामने में हिंदियो फिल्म हेतै, कतौ ने कतौ वेब सीरीज आबि रहल छै, तमाम तरह छै, तऽ ओहि के सामने में हमर तऽ हँ, ओहि के सामने में मैथिली के चूज करे के बाद हमरा प्रश्न करे केओ कि हम देखै लए चाहै छी, तऽ एतबे टा गप हमरा खुश कए दैया, तऽ हुनका बढ़िआँ से बताबै छी चाहे कतहु हुए। दोसर गप कि मैथिली में आब एक नव जागरण कहल जा सकै, नव जागरण एकरा रेनेसांस वाला के पीरियड रहे ने बहुत पहिने, मिडल एज के बाद, और ओहि जकाँ फीलिंग आब भए रहल ये, ई जे पुनर्जागरण जकाँ गप भए रहल छै। बेदरा में हम रही तऽ मैथिली नहि बाजी, हिंदी बाजी से कहल गेल हमरा। तऽ पालन पोषण, शिक्षा दीक्षा आ संभाषण सब हिंदी में करू, नहि तऽ अंग्रेजी करब तऽ और बढ़िया, से हमरा समझायल गेल। तऽ हमरे टा नहि, पूरा मिथिलांचल के लोग लोग के समझायल गेलैया कि अहाँ पढ़ै छी हिंदी में, बोलू हिंदी में, अंग्रेजी सीखू, हे ई करू, बट हिंदी के सामने मैथिली के अहाँ नमहर नहि बुझियौ, नहि बोलब तऽ चलते। ई जे रहलै गप, ई कए देलकै, बहुत दूर कए देलकै अपना सबके मैथिली से। जी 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 भैया जी, कंटिन्यू करू भैया। दोसर बिंदु ई जे अपन सबके समाज अब विखंडित अखनियो छै। ई कुछ वर्ग के एहि तरह के आशंका देलकै कि अहाँ जे मैथिली बाजै छी ओ मैथिली ठीक नहि छै। ओहि कारण से आइ दरभंगा, दलसिंहसराय या सुपौलो कतौ पान वाला कहै छै कौन लीजिएगा, क्या लीजिएगा, कैसे लीजिएगा, क्यों लीजिएगा, आ हम मैथिली बाजै छी। किया अहाँ जब काटि देबै ककरो, किनको काटि देबै, किनको कमतर कए देबै, तऽ अपन रास्ता खोजतै। एकटा गायन शैली छै बिहार में भगैत, भगैत में 2 दर्जन से बेसी लोक देवता छै। लोक देवता जब ब्रह्मा विष्णु महेश गणेश शंकर महादेव सब रहबे करे, कृष्ण भगवान राम भगवान, तऽ 2.5 दर्जन देवता के जरूरत किया पड़लै? एहि लए कऽ पड़लै कि वही विभाग के, वही श्रमिक वर्ग के, वही कमतर लोक सबके काटि देल गेलै। अहाँके ई देवता नहि छियै, तैं ओ अपन देवता के निर्माण स्वयं कऽ लेलखिन। अंधु बाबा, खेदन, ज्योति, हरिया डोम, दीना भद्री, तमाम तऽ विश्व रावत, तमाम तरह के लोक देवता बिहार में भगैत में छै। कतऽ से ले बनायल गेलै, बनेलकै लोग, अपन देवता स्वयं सृजित केलक यऽ। तहिनी लोग आइ अपन भाषा सृजित कए रहल छै। बज्जिका सृजित भेलै अपन भाषा के रूप में, अंगिका सृजित भए गेलै, पहिने मैथिलीए। अहाँके प्रश्न पहिने केने रहियै केना केना भए गेलै। अहाँ लोकके दरकिनार नहि करू। आइ जैक्सन हॉल्ट एलैया, जैक्सन हॉल्ट देखू, अहाँके उत्सुकता जे छै से मन के एते प्रसन्न कए रहल यऽ कि हम आगू पाछू इतिहास सब बिसरि रहल छी। आब मन में जे एक तरह से डोगमा डोगमा बनल छै, पूर्वधारणा बनल छै, एना एना सेहो धूमिल भए रहल छै। इहो नीक गप। आब लागै छै हमसब एक भए रहल छी। किया? जैक्सन हॉल्ट के कारण। जैक्सन हॉल्ट के कंटेंट, एकर निर्माण, एकर तकनीक लोक के एक कए रहल छै। इहो एकटा सफलता छियै। बिल्कुल, एहि पर हम कहि सकै छी लहर ने ललकार हेतै, कंटेंट के जय जयकार हेतै, चाहे कोनो भी भाषा कंटेंट बजतै। ठीक छै, तऽ नीतू मैम से जानना चाहे छी। नीतू मैम, जब मिथिला मकान हम सरो से पूछने छलियै कि किछु अलग छै, जब आपकी मूवी को जब ये नेशनल अवार्ड मिला, ठीक है, और पहली बात तो हम फील कर रहे जब मैथ में पढ़े हुए A equal to B, B equal to C, मतलब मैं आपसे मिला हूँ, आप राष्ट्रपति जी से मिले हुए हो, तो मुझे भी फील हो रहा है कि मैं उन लोगों से मिल चुका हूँ। तो ये मैं बहुत ही प्राउड फील कर रहा हूँ, ये मेरे लिए बहुत प्राउड मोमेंट है। तो ये बेजोड़ ऐप बना कैसे, जिसपे अभी हम लोग 149 रुपए में 3 दिन लगातार मूवी अनलिमिटेड बार देख सकते हैं? ऐसे सेम सिनेरियो कुछ मिलता जुलता मिथिला मखान के साथ भी था। ऐसे मैंने ये दिवाली पे देखा था फ्री में, जब ये फ्री किए थे सर दिवाली में एक बार, तब मैंने ये मूवी देखी थी। लेकिन अभी तो ये बेजोड़ ऐप बना कैसे, ये आइडिया कैसे आया? कि आपका मूवी ऑलरेडी इतना बड़ा हिट हो चुका है और राष्ट्रपति जी को मिला। तो मैम मैम से 2 मिनट लूंगा, फिर सर से इस पे डिटेलिंग में बात करेंगे। कुंदन, एक लाइन है, जैसे हम बहुत अक्सर बोलते हैं कि rejection doesn't give you any option and makes you make your own opportunities। English की बात है कि जब हम रिजेक्ट होते रहे तो हम पहले तो खराब लगता है, लेकिन याद रखिएगा, जितनी बार आप रिजेक्ट होंगे ना, उतनी बार आपको उतनी ताकत मिलती रहेगी कि आप अपनी अपॉर्चुनिटी खुद बनाते रहेंगे, क्योंकि कोई नहीं आएगा ये अपॉर्चुनिटी बनाने के लिए। मिथिला मखान में एक लाइन था कि मिथिला का उत्थान तो मिथिला वाले ही करेंगे, है ना? तो वो जो लाइन है ना, वो ऐसे ही नहीं है। बिहार का उत्थान भी बिहारी ही कर सकते हैं। जब दूसरे बड़े बड़े ओटीटी प्लेटफॉर्म्स ने हमारे नेशनल अवार्ड, जो पहला नेशनल अवार्ड फिल्म है, उसको मना कर दिया, रिजेक्ट कर दिया मैथिली भाषा, क्योंकि अगर आप कोरियन, जापानीज, चाइनीज, ईरानी फिल्में देखते हैं तो आप मैथिली भी देखेंगे। अभी आपने कहा ना, content is the king। बड़े बड़े किंग वहां पे अच्छे अच्छे कंटेंट ढूंढ रहे हैं, राइट? सो चाहे वो बॉलीवुड हो, चाहे वो हॉलीवुड हो, और हम किंग लेकर आ रहे हैं मैथिली में। और अगर बड़े बड़े ओटीटी प्लेटफॉर्म्स को ये बात नहीं समझ में आ रही है तो हमारी कोई उसमें नुकसान नहीं है, उनकी नुकसान है जो हमने किया। हम ये हमेशा हम बोलते हैं कि don't take it negatively कि अगर तुम रिजेक्ट हो रहे हो, टेक it positively कि उससे बहुत बड़ा कुछ करने वाले हैं। तो उससे शुरू, उससे उत्पन्न हुआ ओटीटी खुद ही का लॉन्च करे, लेकिन because we try to show it to lot of people, every time Nitin told me कि वो मना कर रहा है, वो भी मना कर रहा है, तो हम ना एक सेकेंड भी हमको दुख नहीं होता था। हम उससे हम चाहते ही नहीं कि ये लोग कोई ले, क्योंकि उनकी किस्मत की नहीं है। किस्मत की तो हमारी है, हमारे बिहार की है, ताकि हम, मेरा विजन कैसा है ना, बिहार का थॉट प्रोसेस, एक बिहार नाट्य अकादमी बने, इंस्टीट्यूट, हाँ, संजय उपाध्याय जैसे लोग उसको चलाएं, और एक लैंग्वेज का स्कूल बने, भोजपुरी, मैथिली, मगही उसमें पढ़ाएं। फिर प्रोडक्शन हाउस, एक चंपारण टॉकीज ही क्यों, ऐसे 100 प्रोडक्शन हाउस, हर वो इंसान जो बिहार को आगे देखना चाहता है और हर वो इंसान जो किसी भी क्षमता में बिहार का नाम खराब किया है फिल्म के द्वारा, उन लोग हमारे साथ काम नहीं कर सकते। लेकिन जो प्रोग्रेसिव लोग हैं, वो 100 प्रोडक्शन हाउस लेकर आए, हम सब मिलजुल के लैंग्वेज में जितने यूथ है बिहार के, रोटेट हो, लैंग्वेजेस सीखें और एक साल का डिप्लोमा, 3 साल का ग्रेजुएशन, जो भी बिहार नाट्य अकेडमी में करें, ऑडिशन दें। उस 100 प्रोडक्शन हाउस उस बच्चों को कंज्यूम करके स्टोरीज बनाएं, बिहार के अंदर बनाएं, ताकि हर एक फिल्म 500 लोगों को जॉब दे सके, makeup, hair, costume, light, camera। सोचिए, पूरे बिहार में एक टाइम पे 20 20, 25 25 फिल्में अगर ऐसे शूट होंगी और वो शूट होके प्रोडक्शन करके आए और हमारे ओटीटी पे लॉन्च करें और हम उनके साथ काम करेंगे, ना ना उनको कोई इश्यू होगा, ना हमको, क्योंकि ना तुम बॉस, ना हम बॉस। आप हमारे साथ 50-50% प्रॉफिट पे आ जाइए और हम रहेंगे। तो ये क्या हो गया? हम सक्षम हो गए। we are ready। आप अपना फिल्म बनाइए, हमारे ये जो नाट्य अकेडमी, और सोचिए कि हर बिहार के हर कोने में नुक्कड़ नाटक हो रहा है, कहीं थिएटर हो रहा है, कहीं ऑडिशन हो रहा है, कहीं शूटिंग हो रही है, अमेजिंग फिल्में बन रही है, लिटरेचर की, हिस्ट्री की, तीन धर्मों की फिल्में बन रही है। ये जो विजन आप देखिए, जो हमेशा नितिन जो seed, so he sowed the seed, has given us the flight, the wings to have the vision for Bihar। कौन रोक सकता है हम लोग को? दो ही चीज इस दुनिया में किसी चीज को भी रोक सकता है, या तो ऊपर वाला या तुम खुद। और हमने रुकना सीखा नहीं है। winning is our habit और हम तो ये जीत के ही रहेंगे। इस तरह से बना है बेजोड़, क्योंकि हम है जिद्दी। हम लोग जिद्दी लोग हैं, हम और नितिन, और हम लोग ये करेंगे। ये दिख रहा है, दिख रहा है मैम। सर, अहाँ एकटा बहुत नीक चीज से देखलियै, पूरा मूवी अहाँके पूरा प्योर मैथिली में छै। एकटा लेडीज अबै छथिन अहाँ सबके स्टेशन पर, मतलब स्टोरी नहि स्पॉइल कऽ रहल छी, बस एकटा जे हम कहऽ चाहै छी, अहाँ समझि जेबै। ओ खाली हिंदी में बजै छथिन। इएह मानसिकता छै एखन मिथिला के। मतलब नया नया आदमी सब गाम घर से आयल छै, 2 दिन ला सिटी गेल, खाली हिंदी जानि रहल छै, जबकि ओकर टोनो प्रॉपर नहि छै हिंदी वाला, जबकि ओ मैथिलियो मतलब पूरा नहि छै एक तरीका से, जे हिंदी के टोन छै प्रॉपर तरीका से ओहो नहि मैच करै छै। ओ चीज के सर अहाँके माइंड में केना आयल कि इहो चीज डालबाक छै? कियाकि ओ अहाँ एकटा कटाक्ष डाललियै, ओ मूवी में जे ओ किछु औरो रहि सकै छै, लेकिन जे समझदार छै समझ सकै छै एकर की मतलब छै, हम समझलहुँ। तऽ एकरा सर कनि अहाँ एक्सप्लेन करियौ। हाँ, मने अहाँके अनुमान एकदम ठीक छै। और देखू अहाँके भाषा हिंदी पकड़ऽ लेल अहाँके सिटी दिल्ली पटना जाय के जरूरत नहीं छै। हिंदी गाम के हम हमरा मन पड़े है कि हम मिथिला मखान के शूट के समय पे हम सब रहलहुँ पंचोप तारालाही ये सब गाम में, तो ओतऽ के बच्चा सब जे स्कूल सीबीएसई कनी कनी ठीक संभ्रांत घर के बच्चा सब जे गाम में रही है वो सब अपना आपस में मैथिली में गप नहीं करे छै, ओतऽ हिंदी बाजै छै। तो शहर जाय के जरूरत अब नहीं छै, अहाँके हिंदी जे छै अहाँके घर में घुसि चुकल छै बढ़िया से, और अहाँके माता पिता टीचर मास्टर लोग स्कूल के अंदर लोग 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 मने कह रहल छी कि अरे ये मैथिली छोड़िए, ये भोजपुरी हटाइए, ये हिंदी बोलिए, ठीक से हिंदी बोलिए। और हिंदी के एहन कोनो अपन एक्सेंट नहीं छै। हिंदी जो जे क्षेत्र में जाय छै ओ क्षेत्र के एक्सेंट लऽ के अहाँ हरियाणा जायब, अहाँ उत्तर प्रदेश, कानपुर, लखनऊ, एतऽ मेरठ, तो हिंदी ओ स्पेस के ओकर भाषा ओकर बोली लऽ के ओकर एक्सेंट। तब बिहार के आदमी जे ओ लड़की छियै ओकर फिल्म में जे कैरेक्टर छियै वाइफ के, तो जी टाइप से गप रहल छी, अरे वो वाला पंखा तेज कर दीजिए ना, बहुत उमस कर दिया। जस्ट लाइक मैथिली हम ये देखने छी कि स स श र ड़ प भ यह सब के बड दिक्कत छै, और लोग सब अपन 2-3 टा कटाक्ष छलै सर। एकटा और जान एकटा राम बहादुर देखने छी कि लोग अपन अपन हाँ अपन अपन हिंदी ठीक करे में लागल छै, रंगमंच में काज करे छै चाहे साहित्यकार लोग। और पहले हम 90 के दशक में हम सब बच्चा रहलहुँ तो हम देखत रही कि लोग हर चीज में पुलिंग पुलिंग के प्रयोग रहे कि बस आ रहा है, ट्रेन जा रहा है। अब हम देख रहल छी पटना उटना में लोग जगह जगह स्त्रीलिंग लगा रहल छी गलत। एकटा लड़का हमरा कहलकै कि सर आपका चैनल पे गाना सुना, आपकी संगीत बहुत अच्छी है। तब वो टोटली कॉन्शियस छै कि अरे मुझे जो है सही हिंदी बोलनी है। भोजपुर क्षेत्र के छियै चाहे वो मिथिला क्षेत्र के, हम अपन गाम में हम हमर गाम जे डुमराव बक्सर जिला में पड़े छै भोजपुर में, तो हम ओतऽ मने किछु टाइम भऽ गेल। लास्ट टाइम हम गेल रहियै तऽ एकटा घर में देखलहुँ कि हम कि ओतऽ घर में वो लोग आपस में हिंदी बाजि रहल छै, अमित जल्दी आओ, देखो नितिन चाचा आए हैं, आओ गोड़ छू लो आके जल्दी से। तो हम कहलहुँ, हम भोजपुरी बाजै छियै ओतऽ गाँव में, तो हम कहलहुँ कि अरे रउआ एकरा से हिंदी काहे बोलत तनी, और हिंदी और रउआ के आवत नहीं खे, रउआ भोजपुरिये बोली, गाँव गाँव में रहे नहीं। तो बोले कि ना भोजपुरी सीख के का होई। और सेम गप मिथिला में दरभंगा में हम एकटा घर में गेल रहिए, तो ओ तो सेम गप हमार कहलकै एकटा आदमी कि मैथिली सीख के की हेतै मैथिली से। अरे ये दिस is a fact, ये फैक्ट छै कि मैथिली अहाँके बड नीक मैथिली छै, तो हम मैथिली से की करबै, अहाँके तो नौकरी नहीं भेटत, अहाँके घर तो नहीं चलत। तो भाषा निष्क्रिय बना दे छी लोग, सरकार लोग, बुद्धिजीवी वाला लोग, सब लोग मिलके भाषा के एकदम मार के बढ़िया से हिंदी थोपे के प्रोग्राम छै बिहार में, और बिहार और बर्बादे हेतै। एकटा सर और इएह सेम छै, जहन ऋषिराज जी के रोल खेलेने छथिन, अहाँके बैक एंड पर छथिन ओ ऋषिराज जी, तऽ हुनका जहन पूछै छथिन कि राम बहादुर भैया के अहाँके नाम की छै, तऽ कहै छथिन कि ऋषिराज। तऽ पूरा नाम लोक के एतऽ पूरा नाम जाने के इहो एकटा कटाक्ष छै, कियाकि जनरली देखल गेल छै कि मैथिली के किछु एकटा विशेष जाति से जोड़ि देल गेल छै, या इहो चीज अहाँ कटाक्ष करलियै। 2-3 टा चीज जे देखल जाय, सबसँ जे हमरा बड नीक लागल, कियाकि हमर शो के गेस्टो रहि चुकल छै राम सेवक ठाकुर जी, शायद 46वां एपिसोड हुनका संगे कनखिल चाचा जी संगे, ओ विद्यापति जी बनल छै, बस 2-3 मिनट के रोल छै, लेकिन अहाँके इंटरवल से पहिले ने ई हावी छथिन ने ओ हावी छथिन, अहाँके पूरा कहानी में विद्यापति जी हावी छथिन, ठीक छै। ओ छथिन नहि कतौ, दू आदमी के डिस्कशन में। मतलब एकटा अलग टाइप के फीलिंग आबि रहल छै। अहाँ सस्पेंस थ्रिलर देख रहल छी, पूरा मिथिला में शूट भेल छै और ई स्टोरी कतुको भऽ सकै छलै, ई स्टोरी केरलो के भऽ सकै छलै, कतुको, लेकिन ओतऽ विद्यापति जी के डिस्कशन के फेर आइडिया अहाँके केना एलै कि हमरा विद्यापति जी के डालबाके टा छै और हुनका बारे में डिस्कस हेबाक छै? पॉजिटिव निगेटिव दुनू भेल छै और एहन टॉपिक छेड़ल गेल छै जाहि पर विवादित छै ऑलमोस्ट फिल्म के हिसाब से जे देखलियै, तऽ ई केना आइडिया आयल अहाँके? हमरा से पूछ रहल छी? जी जी जी। ई आइडिया देखू, ये ई सब क्रिएटिव प्रोसेस छै, माने एहन नहि छै कि हमरा लग में कोनो डायरी छै जे हम आइडिया लिखने छी फिर हम ओकरा में पिक क के हम डाल देबै। ये सब क्रिएटिव प्रोसेस छै, उ प्रोसेस के हिस्सा छै कि मैथिली फिल्म तो पूरा मैथिली फिल्म छै तो मिथिला के चीज गप हेबाक चाही। अब हम विद्यापति के हटा के हम मुंशी प्रेमचंद चाहे हिंदी साहित्य में दिनकर रेणु के हम किया डिस्कस करबै? मैथिली फिल्म के अंदर अगर डिस्कशन छै लिटरेचर पे तो मैथिली लिखे वाला लोग के डिस्कशन हेबाक चाही, जे अपना मातृभाषा में लोग काज केने छथिन, जेना विद्यात्री जी और विद्यापति, तकर बाद चंदा झा और बाकी सब बड लोग, हरिमोहन झा के भी नाम छै फिल्म के अंदर एक बेर निश्चल जी के डायलॉग में। तो यह सब प्रोसेस के हिस्सा छै और ये फिल्म लिखे में 2-3 साल के प्रोसेस छै खाली लिखे में, ठीक छै ना? तो ये सब तो प्रोसेस के हिस्सा छै। Kundan, I will also I also add to this कि जब हिस्सा जब प्रोसेस होता है ना तो कभी कभी क्योंकि हम लोग सब साथ रहते हैं तो बताते कभी कभी प्रोसेस में नितिन सुबह 4 बजे उठ के कोई एक सीन 4 बजे सुबह लिखा जा रहा है, या कभी कभी 4 बजे तक भी लिखा जा रहा है, या थ्रिलर देख रहे हैं तो हर स्टेशन मास्टर का कुछ छवि हमारे घर में दिखता रहा है 2-3 साल तक जब भी प्रैक्टिस, या निश्चल या you know Rishi राज का भी और दुर्गेश का भी, you know, तो तीनों का भी कहीं ना कहीं घर के अंदर थ्रिलर लिखते समय हम लोगों को हमेशा एक एक घोस्ट पर्सन ऑफ 3 पीपल हमेशा दिखता रहा है। तो ये प्रोसेस जो बता रहे हैं वो प्रोसेस में घर के अंदर ही हम लोग हमेशा देखे हैं कि बहुत मेहनत से जब तुम you eat sleep with the script, you eat sleep with the characters, तो वो जब you eat sleep everything you are talking about is station master, तो वो जो प्रोसेस है ना उसमें he becomes the station master, he becomes Rishiraj. तो ये प्रोसेस उतना घुस कर कर लेना बहुत बड़ा बात होता है। और ये स्क्रिप्ट को जो अब देखें तो साइकोलॉजिकल थ्रिलर है, इसको लिख लेना और उसको एग्जीक्यूट कर देना। हम 13 नेशनल अवार्ड डायरेक्टर्स के साथ काम किया अपने करियर में, एंड I don't think मतलब just because he is my brother ऐसे नहीं बोल सकते ना, लेकिन सबके सामने क्योंकि ये कहते हैं ना कि प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं होती है, तो आप देख सकते हैं कि हमको नहीं लगता कि हम किसी डायरेक्टर के साथ ऐसे काम सर ने जैसा मिथिला देखा है ना, वो बहुत सारे मिथिलावासी भी वैसा मिथिला नहीं देखे होंगे, क्योंकि मैं भी थोड़ा सा डीपली जाता हूँ किसी भी चीज में और इनका काम मैंने बड़ा मतलब मैं काम देखता हूँ, मैं मतलब मूवी भी देखा ये कैसे सोचेंगे, कैसा आइडिया होगा। कुछ भैया बोलना चाहते हैं, राम बहादुर जी भैया। राम बहादुर। हम ये कहना चाहते हैं कि सर ने, नितिन सर ने मिथिला का दर्शन किया है, हम लोग मिथिला देखते हैं। जी हाँ, पूरा अंदर तक सबसे। और एकटा निश्चल निश्चल भाई अहाँ सवाल यऽ, एकटा ओहिमे ट्रेलरो में छै जहन उंगली काटे वाला सीन छै, ठीक छै, बाद में मूवी देखलियै एको बेर अपन उंगली तरफ देखलियै कि सही में तऽ नहि कटि गेल छै, कियाकि नहि, बड़ा उंगली सही में मतलब कटि गेल छै, उंगली हमर नहि छै, देखू नहि प्रोडक्शन के कॉस्ट ना छल ओते, तऽ ई कहलखिन डायरेक्टर साहब कि एकर काटिए दै छी उंगली, एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा उंगली के बिना भी काम चलिए जाइ छै। बड टाइट शेड्यूल टाइट बजट में फिल्म बनल छल ना, तऽ और रेणु जी भी उत्साहित एक्टर छथिन, हटाउ एकरा झंझट के, एकरा हटा ही दू एकदम, आ थोड़ा बड़ा बड़ा नीक फिल्म बजा। जी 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 जी, बड़ा रियल ओ सीन लागल छलै एक्चुअली मूवी के जतेक भी सीन देखलियै। और एकटा और मुद्दा जे बिहार के कॉमन चीज छै निश्चल जी, अहाँ देखैत गाम जाइत हेबै, अखन हम 7 दिन लग गाम गेलहुँ, बहुत नुकसान भेल। नेटवर्क इशू के सेहो बहुत नीक से देखायल गेलै। इएह सीन मुंबई तुम्बई में कनि सोचते तऽ रियल नहि लगतै, लेकिन अपन मिथिला में नेटवर्क इशू जे छै ई बहुत बड़का समस्या छै अपन बिहार में। और उनका जे तरीका से देखियौ रियल छै, कियाकि बात नहि होइ छै, आधा सीधा बात होइ छै। इहो एकटा बड़ा नीक मतलब हमरा हिसाब से पॉइंट लागल, जाहिसँ पूरा फिल्म के प्लॉटिंग भेल छै। बिल्कुल, कतेक प्रॉब्लम भऽ जाइ छै नेटवर्क इशू होला से। देखियौ आदमी के जीवन सर, लेकिन कुंदन जी, कुंदन ऐसा नहीं है कि सिर्फ बिहार में नेटवर्क का इशू है, हम साउथ में भी बहुत सारा फिल्म किए हैं, आपको नहीं पता होगा। हम सिंघम 3 सूर्या के साथ किए, माधवन सर के साथ किए हैं, विशाल जयम रवि नागार्जुना। किसी भी स्टेट के रिमोट एरियाज में नेटवर्क इशू होता ही है, तो ऐसा जरूरी नहीं कि सिर्फ बिहार में ही ऐसा होता है। We just want to tell you कि ऐसा नहीं है। महाराष्ट्र नहीं, हरियाणा के बहुत सारा गांव देखा वहां तो बहुत दिक्कत होता है। जी जी, हाँ नहीं, कहीं भी हो सकता है, ऐसा नहीं है। और हम बहुत सारे टाइम ना, किसी को शायद पता नहीं होगा, लेकिन हम हर हफ्ता या हर 2 हफ्ते में एक बार पटना में या पटना के चारों तरफ रहते ही है, और हम आराम से वहां से काम करते हैं। तो जो चीज, और अभी रोड देखते हैं हम बिहार का तो हम सोचते हैं ओ my God. Actually हम कभी कभी लॉस एंजल्स में 4 साल रह के आए, तो हम कभी कभी बोल देते हैं कि लॉस एंजल्स के मेरे फ्रेंड्स को बोल देते हैं come to my Bihar and you will see the roads are 10 times better than this. तो ऐसे भी हम बोल देते हैं। मेरे गांव से एनएच गुजरा हुआ है, मेरे गांव से एनएच 57 गुजरा हुआ है। मेरे गांव से आप इंडिया किसी भी कोने में जा सकते हो। मेरा गांव बीच एनएच, मतलब मेरे गांव को डिवाइड करता है। एक शीला जी है, बस कोई कोई कमेंट तो बहुत सारा आया हुआ है, लेकिन नॉर्वे से है, मिथिला के बहुत प्रसिद्ध सिंगर है वो। तो वो मेरे से क्वेश्चन भी पूछी थी मैम, कभी कमेंट भी आया, बा बहुत सुंदर सब गोटे का नमस्कार, कि नॉर्वे में फिल्म केना देखबे, मतलब बेजोड़ ऐप पर नॉर्मली देख सकै छियै? नॉर्मली वेबसाइट पर www.bejor.in पे नॉर्वे में अहाँ छथिन चाहे कोनो हिस्सा में विश्व के, अहाँ www.bejor.in पे जाके अहाँ अपन कार्ड से नॉर्मली जे कार्ड सब, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, जे सब कार्ड छै हुनकरा लग में देख सकै छी। बहुत इजी छै, काहे कि अभी इटली से, कोरिया से, यूके, जर्मनी से लोग सब देख रहल छै। सर एकटा फ्रेंड है जी, जी कुंदन, बाहर के, बाहर में 2, मतलब इंडिया के रुपीस के हिसाब से $2 है, तो वो उतना अच्छा। प्राइस है। नहीं, बाहर में बाहर में $2 नहीं है, नहीं, $2 इंडिया नहीं के, है, इंडिया के प्राइस के हिसाब से हम बोल रहे थे। ठीक, $5.99 है बाहर। अच्छा, इंग्लैंड में, यूके में 5 पाउंड। नहीं नहीं नहीं, वो सब जगह बाहर में एक ही प्राइस है, 5.99। नेपाल में जो है वो 160 नेपाली रुपी है, और इंडिया में 149। 149। हाँ, 149। नहीं, ये जितने कुछ लाइन के नीचे के कुछ क्वेश्चंस लोग पूछ रहे हो तो उनका भी आप क्वेश्चंस ले सकते हैं, 4-5 लोग। मैं मेरे पेज पे एक्चुअली क्या है, मेरे पास जय मिथिला जय मैथिली जय मिथिला जय मैथिली जय मिथिला जय मैथिली आता है, ठीक है। एक्चुअली ये मतलब सबसे पुराना पेज है मिथिला का, और हम ऐसा ऐसा चीज डाले हैं कि मतलब आदमी को विश्वास होता है जो चीज बोलते हैं। बस आप लोग का प्यार है जो यहाँ पे क्वेश्चंस के लिए मैंने डाला हुआ था, मतलब अपने स्टेटस में, वहाँ बहुत सारा क्वेश्चन इनबॉक्स में आया हुआ है। सर ये सबसे बड़ा क्वेश्चन ये है कि मूवी के लास्ट में टू बी कंटिन्यूड आया है, तो ये इसका पार्ट 2 कब आने वाला है, क्योंकि हाइप क्रिएट हो चुका है जैक्सन हॉल का। एक क्वेश्चन और भी है, पार्ट 1 आप लोग हिट कराइए, पार्ट 1 अगर हिट होगा तो ही पार्ट 2 आएगा, वरना पार्ट 2 नहीं आएगा। तो एक मिथिला के ऊपर, हाँ, तो जी सर, एक मिथिला बॉय प्रोडक्शन करके क्रिएटर टीम है, ठीक है, बहुत अच्छा काम कर रहे हैं, उनका लाखों में फॉलो, लाखों में सब्सक्राइबर यूट्यूब पे भी। उसका क्वेश्चन था, यदि आप बता पाए तो सर अभी तक कितने लोगों ने अप्रोक्स ये मूवी देखी है, वो पूछ रहा था। क्या सर? हजारों लोगों ने, हजारों लोग, हजार लोगों ने देख ली है फिल्म, अभी कई हजार लोगों ने देख ली है। वाह, बहुत बढ़िया। सर आप लोग से बात करके, क्योंकि मुझे लगता है कि हमने हर एक वो क्वेश्चंस जो फिल्म से रिलेटेड था और मिथिला मैथिली अपने लैंग्वेज से रिलेटेड था, हमने ऑलमोस्ट सबसे बात किया और सबसे राय ले ली और लॉ ले लिए, कहीं हिंदी फ्लो फ्लो मम्मी हिंदी बाजे लगलिए कि काज करी मैथिली बाजू। जी जी, गलती भ गेल हमरा सर, कहीं पेज पर हम अपने ट्रोल हुआ लगबे। बहुत नीक रहलै, 1 घंटा कखन बीत गेलै हम उम्मीद अहूँ सबके नहीं पता लागल हैत। और एकटा मतलब बहुत पॉजिटिव, और जतेक आदमी नहीं देखलहुँ मूवी, कोनो तरह के इंक्वायरी चाही मूवी रिलेटेड, अहाँ हमरो मैसेज करू, आ जिनका नंबर यऽ कॉल करू, हमहूँ सपोर्ट करब। एकटा हेतै तऽ हम वीडियो बना के देखायब केना मूवी अहाँ सब देख सकै छी। और अहाँ सब अपन एतेक कीमती टाइम देलियै तऽ एहिके लेल हमर दिल पूरा गार्डन गार्डन भऽ गेल है। हाँ, तो बस अहाँ सब गोटे सपोर्ट करू, हम इएह गप भी कहब कि बाकी सब जे पेज सब छै मिथिला के, मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल और बाकी सब जगह पर, पूर्णिया से लऽ के कटिहार, बेगूसराय, हम चाहब कि वएह पेज सब पे भी हम आवे के, हम सब टीम सब आवे चाह रहल छी। तऽ अहाँ सब रीच आउट कऽ सकै छी, हमरा लिख सकै छी हमर फेसबुक पे, ट्विटर पे। तऽ हमर कोशिश छै कि एक महीना तक धीरे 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 प्रमोशन हेबाक चाही फिल्म के, 5 मई से लऽ कऽ मई के एंड तक तऽ ठीक रहत। बिल्कुल, यदि केओ भी मतलब सर सब मिलऽ चाहे छी तऽ हमरा जरूर हमरो कॉन्टैक्ट करू, जिनका पास हमर नंबर यऽ, हम ऋषिराज जी के नंबर देब, जे सर के पूरा लाइन अप करै छथिन शेड्यूल वगैरह, हुनका सबसँ बात। ई ऋषिराज जी नहि, ई तऽ मूवी में ऋषिराज जी छथिन, एकटा और ऋषिराज जी छथिन, हिनकर सबके टीम के अभिनंदन, जे हिनकर सबके पूरा मैनेजमेंट देखै छथिन। तऽ सर अहाँ सबके केहन लगलै नानी कहानी, जे एकटा टॉक शो नॉर्मली चलबै छै? नितिन सर, अहाँके केहन लागल? हमरा बड नीक लागल। हम अहाँके पेज पहिलो देखने छी, अहाँके किछु वीडियो सब भी हम देखने छी पहिले के, और कुछ पहिले के कुछ अहाँके जे रील वील सब होइए, कुछ इमेज विमेज भी सब, तऽ हम फॉलो करै छी अहाँके पेज पे कबो काल। अहाँ जे सर के इंटरव्यू लेने रहिए, रेणु सर के, तऽ वएह इंटरव्यू हम देखने रही। मुदा एहन अभी अखन तक फिल्म के अहाँ देख रहल छी कि कनि बिजी छी, तऽ एहि लेल अब अहाँके पेज के कनि और बेसी से फॉलो करब। जी जी जी। नीतू मैम, आपको कैसा लगा इस पेज पे आके, नानी कहानी पेज पे? नहीं, बहुत अच्छा लगा, क्योंकि हमको ऐसा लगता है कि एकदम दिल से आपने सारी चीजें पूछी हैं और दिल तक पहुंची हैं, इसीलिए आपका पेज इतना फेमस भी है और सबसे पुराना है और आज तक चल रहा है, और ये बहुत आगे जाएगा, क्योंकि हम लोग को भी 1 घंटा पता नहीं चला और हमको बहुत खुशी हुआ आप बोले कि आप मेरा भी पर्सनल जो मेरा करियर है फिल्म का एज एन एक्टर, वो भी आप फॉलो किए शुरू से। तो हम लोग को अच्छा लगता है जब हम लोग के इंडिविजुअल होमवर्क किए हुए होते हैं, एंड पीपल don't know, शुरू में आके सिर्फ जैक्सन हॉल का बात करते हैं, लेकिन उनको पता है, आपको हमारा देशवा से लेकर हमारी जर्नी स्ट्रगल पता है। तो बहुत मजा आया, and good luck with everything. आप सबको बताइए कि bejod.in पे जाएं और फिल्म देखें, क्योंकि ये सिर्फ एक फिल्म नहीं है, ये एक सोच है, पॉजिटिविटी है, ये एक ड्राइव है, ये जो शुरुआत है ये एक मुहिम है और नहीं खत्म होने वाली मुहिम है, जिसमें इतने अच्छे बुद्धिजीवी लोग जुड़ रहे हैं, और जितने भी मैथिली के बुद्धिजीवी हैं, क्योंकि ज्यादातर मैथिली के बुद्धिजीवी होते हैं, हम लोग का ऐसा मानना है, उन्हें जुड़ना चाहिए और स्प्रेड करना चाहिए। जी जी मैम, बहुत बढ़िया। निश्चल भाई, अहूँ अपन 2 मिनट बताओ केहन लागल, और फिर राम बहादुर भैया से बात कऽ कऽ फिर लाइव को बंद करबै। बड नीक लागल कुंदन जी, अहाँके बड नीक काज कर रहल छौ अहाँ मिथिला मैथिली के लेल, और रेगुलर मैथिली भाषा में अहाँ चला चला रहल छी ई चैनल, सो बड नीक, बड शुभकामना, और अहाँके छोटकी भतीजी के बहुत बहुत प्यार। जी जी, सृष्टि। ओहिना बहुत बहुत प्यार सृष्टि के। जी जी। और भैया जैक्सन हॉल जतेक जी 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 जी, जैक्सन हॉल जतेक जतेक लोग अभी तक नहीं देखले छथिन जैक्सन हॉल के, अहाँ सब गोटा जाउ www.bejod.in पर या बेजोड़ ऐप अहाँ डाउनलोड करू आ देखू, नीक लागत। 2 घंटा के बड नीक थ्रिलर बनल छै मैथिली भाषा में, तो हमर सब गोटा के इहे आग्रह छै कि अहाँ सब देखू फिल्म के। भैया अहाँके केहन लागल, कियाकि अहाँ संगे रिसेंटली बैक टू बैक 2टा एपिसोड भेलै हँ, तऽ अहाँके केहन लागल सेहो बता दियौ। नानी कहानी तऽ लागै छै घरे भए गेलै आब, बहुत नीक लागल। अपना आरके मिथिला के संस्कार होइत छै कि 1-2 मुलाकात में भैया भैयारी चाचा भतीजा बनि जाइ छियै अपना आरके, ई स्नेह बनल रहे, प्रेम मोहब्बत बनल रहे, सौहार्द बनल रहे। आ हमे कहली चाहे रही कि जैक्सन हॉल्ट के रिलीज है के बाद तमाम तरह के पत्रकार, चित्रकार, कलाकार आ साहित्यकार के संग संग आम लोग ये से सब बहुत एहि पर टिप्पणी कए रहल ये, नीक गप, तारीफ, बधाई और आगू के संभावना पर आशान्वित भए के गप कए रहल ये। हम ओहि तमाम लोग के बहुत धन्यवाद, साधुवाद दए रहल छियै जे लिख रहल छथि, चाहे दिल्ली से हुए या मुंबई से, बंगलोर से या गाम घर से, मिथिला से या विदेश से, तमाम लोग के हम और चाहबै कि अहाँ सब देख रहल छी, ट्रेलरो देखलहुँ ये तऽ कतौ कनिटा लिखू केहन लागल, रिव्यू दियौ। जेना यूट्यूब पर बहुत रास लोग दए रहल छै, जकरा नहियो बेदरा छै ओहो कए रहल ये, तऽ अहूँ सब करू। अहाँ सब हमर भाय बंधुए छी, साहित्यकार, पत्रकार, कलाकार जे छी, इएह निवेदन करब, गप स्प्रेड हेतै, बढ़तै, संसार भरि के जानब, जानतब दियौ कि मैथिली में जैक्सन हॉल बनलै ये, नीक फिल्म छै, एक बेर देख। बिल्कुल। तऽ अहाँ सब गोटा के फेर से स्वागत, फेर से प्रणाम कऽ रहल छी। अहाँ सब अपन प्रणाम। कीमती टाइम देने के लेल बहुत बहुत धन्यवाद। Thank you बहुत बहुत कुंदन जी, शुक्रिया कुंदन, धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद शुक्रिया, सब गोटा के। शुभकामना। जी जी जी। तऽ ई सब छलखिन जैक्सन हॉल्ट टीम के सब मेंबर। और अहाँ सब केहन लागल ई एपिसोड कनि कहब। आइ हमरा बहुत पर्सनली हमरा बहुत नीक लागल। और अहाँ सब जे सब जैक्सन हॉल्ट नहि देखलियै, चुपचाप जाउ जल्दी से मूवी देखू और कमेंट कऽ के बताउ कि केहन लागल फिल्म अहाँ सबके। जय मिथिला, जय मैथिली। लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै।